काटि लेबो। तोरा बजरे खसा देबो, अपन पैसा से नहीं किन के आबेला। जो कथी कहू हम, ओ माछ वाला बुढ़वा है चाउमीन बनबे है, क्या मस्त चाउमीन बनबे यार। एहन चाउमीन खा ले तऽ जम्मे के जीभ में से पानी चूते। तोरा बुढ़वा कहियो ने करू धऽ दे, आ मिरचाइयो दऽ देतै तब ने, ओहो नहि दे। मेरा तऽ पैक करा के आनने छै ने, अपनो कहैके चाही कि हँ मिरचाइ धऽ दऽ, तब ने हेतियै। ओ बुढ़बाके दोकान एते भीड़ रहै से कथी कहू, मोछवला बुढ़बाके के जम्मे कोइ चिन्है है। कथी खाइ छै क्या? चाउमीन। केहन होइ छै का? बड़ निमन। कथी के बने है? मैदा के। गे लच्छे लच्छे हौ। ई चाउमीन एहने रहबे करे है। कनि हमरा देबे? नहि। देना गे? नहीं देबो, जो ना मछला बुढ़वा ला किन लिया। बड्ड नीक सेंट छै। दे ना ग। भाई तो तोरा देबा। कमे दे ना। हम अपन बाबू के पैसा चोरा के तब किन लिए हम। हाथे पर दे ना, चाटि ले। नहीं देबो किनको ने। जाना गया छोड़िया। नहीं देबो, बजर खर्चा भाग लिए। गाड़ के ले पड़े छी। तो केना मांगे छी लोबी जी का, दे ना दे ना। नहीं है पाई हमरा लगा। जी बार चट्टा कह के जो ना अपन बाबू के अथी गोजी में से चोरा लिया। बाऊ हमर बड़ खराब छै, कुड़हरिया लगा छोपि दै छै। हमरो बाऊ खराब है, हमहूँ पैसा चोरा लेलिए जेबी में से, तब चलि गेलिए मोछ वाला बुढ़वाला से कीन लेलिए, चलि एलिए। काल्हि हमहूँ देबो, दऽ दो ना। नहीं देबो। जानू गे। खेबी? मोन लपटप आयल छै, देखै नहि छी तू? खेबी? हँ। ले। देना देना देना, हम देबो काल्हि। छौड़ी दाँते काटि लेबो। तोरा बजरे खसा देबो, अपन पैसा से नहीं किन के आबेला। जो ओ ना केला करै छी। ले। बड भूख लागल है, दे ना। लेबी? हाँ। हाथ ला खो। केहन आउ? बड नीक हौ गाय। है ने? काल्हि से तू अपन बाप के पैसा चोरा चोरा के किनिया की। हाँ हाँ। आरो लेबी? ले। एक के गो डालत कहाँ लगा, चार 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 छुड़ै के लेली छौड़ी। ई तऽ ई नमगर नमगर रहे तऽ नहि खिचबै। हम कहलियै रस्सी तऽ नहि फँसि गेलै के हाँ, दुआरे रस्सी खींचल। तऽ नहि फँसि गेलै। सुन ना। हाँ। बाप के पैसा काल चोरा के अनबी ना। हाँ। मोछा लागे बुढ़वा के दुकान में जिया। हाँ। आ किन के अनिया के? हाँ। तोरा दबाव? हाँ, हमरा दिया। तो हमरा एके गो देला। एगो आरो दै छियौ। नहीं लेबै? नहीं लेबै तऽ नहीं ले। रे बाप, तोरा बजार खसल आबि हमर चाउमीन। ही ओहिमे तऽ सटि गेल छलै, कथी खेतै ओ? चल यार, ठंडे ठंडे होटल खोलवा दे नदी किनारे, छौरी खाएंगे गोलगप्पे, छौरा चाटेंगे प्लेट पट्टे। पूरा खा लेने छी, कोनो फायदा नहि भेलै। प्लेट लऽ कऽ प्लेटे चाटबै। बड मन लगलै लेकिन छौड़ीके चाउमिनो लऽ कऽ भागि गेलियै। गीतो गाबि कऽ नहि कोनो फायदा। छौड़ी एको रत्ती नहि छोड़लकै, प्लेट लऽ कऽ भागलियै। मन तऽ छल दङ्ग दङ्ग हेतै, बोलू नहि छलै। एहन काम नहि करब, छौड़ी सबके प्लेट लऽ कऽ भागब। छौड़ी सब खा लै छै तब छौड़ा सबके जी लऽ पर। नमस्ते, हम एलिसा बसनेत। हम आबि रहल छी नया नया वीडियो सब लऽ के अहाँके अपन चैनल फिल्मी कॉमेडी पर, यूट्यूब चैनल पर। तऽ प्लीज अहाँ सब देखे ला नहि भूलब और हाँ, सब्सक्राइब जरूर कऽ देब, कैलाकि हमर ई नया चैनल छै। अहाँ आओरके माया ममता ओहि चैनल पर बनाए रखब और एतबे चाहै छी कि अहाँ आओर अपन आशीर्वाद या माया प्रेम देखाइते रहब। प्लीज हमर नया चैनल है, सपोर्ट करि देब। आओर हाँ, अहाँ सब कमेंट करै लए नहि बिसरब, कैलाकि अहाँ सब कमेंट करबै तऽ हमहूँ आओर बुझि सकबै कतऽ कथी अइ, कतऽ कथी दै पड़तै। ताहि दुआरे से मतलब अहाँ कमेंट करि देब आओर हाँ, प्लसमे शेयरो करि देब आओर सब्सक्राइबो करि देब। आओर हाँ, एगो बात, अहाँ आओरके जेहन वीडियो देखै लए मन लागत तऽ प्लीज हमरा आओरके कमेंटमे कहि सकै छियै कि मतलब एहन टाइपके वीडियो आओर बनाबू। हँ, हम एतबे कहै लए चाहै छी। आब बाय।